चलू, की हाल छै अपने सब गोटा के? सब बढ़िया छी? जल्दी से क्लास में सब गोटा जुड़ जाओ। हम आबि चुकल छी अहाँ सब गोटा के बीच में, ठीक है? जल्दी से सब आदमी क्लास में जुड़ जाओ। आइ बहुत ही बढ़िया चैप्टर अपना सब गोटा पढ़े वाला छियै, तऽ जल्दी से अहाँ सब एक बेर क्लास के शेयर करू, क्लास के लाइक करू, जल्दी फटाफट करू, समय नहीं लगबाक चाही। एक बेर अहाँ सब गोटा जोर लगेबै, अपन जते मित्रगण छै सब सब गोटा के शेयर कर देबै, ठीक है ना? एक बेर जल्दी से पहले बताओ अहाँ सब गोटा कि आवाज क्लियर छै, हाँ या नहीं? हाय, एक बेर जल्दी से सब गोटा बताओ कि आवाज क्लियर छै, साफ साफ सुनाई दऽ रहल अछि सब गोटा के? हाँ भैया, अच्छा, बोर्ड पर साफ साफ दिखाई दऽ रहल अछि? हाँ, चलो, बहुत सुंदर, ठीक है। कनिक देरी भऽ गेलै क्लास शुरू करे में, क्षमा चाहे छी। एक बेर ना अहाँ सब गोटा, सर कम टाइम चैप्टर खत्म करके कोशिश करब, बहुत कम टाइम में चैप्टर खत्म करब और कोशिश करब कि आधा घंटा इनफ छै, कियाकि जस्ट ई क्लास के बाद फिर अहाँ के आइ 7:30 बजे सो फिर से क्लास स्टार्ट हो मैथ के, और मैथ के आइ परीक्षा वाला प्रश्न जे डायरेक्ट 18 फरवरी के एग्जाम में प्रश्न पूछल जेते चैप्टर 3 से, अपना सब गोटा सेहो पढ़बै 7:30 बजे से, ठीक है ना? तो सबसे पहले अपना सब गोटा मैथिली के एकटा चैप्टर खत्म कर लै छी और ओहि के बाद अपना सब गोटा मैथ पढ़ब, ठीक है? तो जल्दी से अहाँ सब क्लास में जुड़ जाओ। अहाँ सब क्लास के लाइक नहीं के लिए ना अभी तक, बताओ, 26 गो बच्चा क्लास में जुड़ल छियै और लाइक छै मात्र 14, तो फटाफट एक बेर क्लास के लाइक करो सब आदमी, फटाफट जल्दी से। 25 बच्चा छी तो 25 गो लाइक भऽ जेबाक चाही। जल्दी, हरी अप, जल्दी करू, जल्दी करू। हाँ, भऽ गेलै? कहाँ भेलै लाइक? 25 गो लाइक होबाक चाही। अहाँ सब क्लास के जल्दी से लाइक करू, ओहिके बाद क्लास के शेयर करू और कम से कम कोशिश करे के छै कि आइ जब अपना सब चैप्टर स्टार्ट करिए, अहाँ सब गोटा के एकटा टारगेट दै छी। ई टारगेट हमरा विश्वास है कि अहाँ सब पूरा करब। आइ के क्लास में कम से कम हमरा टारगेट छै 50 गो बच्चा जुड़बाक चाही। कए गो? 50 गो। तऽ की अहाँ सब ई टारगेट पूरा कऽ सकै छियै? अहाँ सब हमरा हमरा लेल एते कऽ सकै छियै? 50 गो बच्चा के जोड़ि सकै छियै क्लास में? अगर जोड़ि सकै छी तऽ जल्दी से जोड़ू। 1 मिनट के अंदर क्लास में कम से कम 50 गो बच्चा के अहाँ सब गोटा के जोड़े के छै। जोड़ि सकै छियै? जोड़ि सकै छियै तऽ फटाफट अहाँ सब अपन स्टेटस में लगाउ, संभव छै तऽ व्हाट्सएप स्टेटस में लगाउ, अगर कोनो एजुकेशनल ग्रुप अछि तऽ ओहिमे शेयर करू, मित्र सबके शेयर करू और जल्दी से कोशिश करू कि कम से कम 50 गो बच्चा जुड़ जाए, ठीक है? हाँ, रिवीजन किया नहीं करेबे? हम हर चीज के रिवीजन करबै छियै, तऽ अगर किया नहीं करेबे? और ई तऽ स्कोरिंग सब्जेक्ट है, कम मेहनत में ज्यादा नंबर दिए थे। चलो, हाँ मंजीत, चिंता नहीं करू, रिवीजन कराब। चलो, अहाँ सब शेयर कऽ देने होबै, उम्मीद अछि। चलो, अब आगे पढ़ाई शुरू करै छी। पढ़ाई शुरू कर रहल छी तऽ आइ के जे चैप्टर है ना, बहुत ही मजेदार है। और देखियो, आइ के चैप्टर में की मजेदार, की खास है? तऽ आइ अपना सब गोटा वर्षा के बारे में पढ़े वाला छी। बारिश, एकरा बारिश कहै छै, गाँव घर में फूही पानी जे कहबै अपना सब गोटा। आइ अपना सब गोटा वर्षा के बारे में पढ़ाई करबै, ठीक है? तऽ देखियो, चैप्टर छै कि अपना सब गोटा क्लास 10वां के जे आइ मैथिली पढ़बै, मैथिली में 16वां चैप्टर है और 16वां चैप्टर के जे पद्य खंड के छै और चैप्टर के नाम छै हाँ आब भेल वर्षा। हाँ अब भेल वर्षा, यानी ककरो वर्षा के इंतजार छै और वर्षा भऽ गेलै, ठीक है ना? एहि चीज के बारे में अपना सब एक चैप्टर में पढ़बै। एहिमे अपना सब की की जानबै? अगर एहि चैप्टर के अपना सब गोटा पढ़ै छै तऽ की सब पढ़बै? आइ अपना सब पढ़बै बौआ बड़ा नीक से परिचय जानबै, परिचय में लेखक के बारे में जानबै, चैप्टर के बारे में जानबै, ठीक है? एक बाद व्याख्या, पूरा चैप्टर के व्याख्या करबै। क्लास में पूरा जुड़ब, बीच में क्लास छोड़ के अहाँ सब भागि जाइत रहै छै। बहुत बच्चा क्लास में, क्लास के बीच में छोड़ के भागि जाइ छै, तऽ ई उचित नहि छै। तऽ अहाँ सब क्लास के नहि छोड़ब। ओहिके बाद प्रश्न उत्तर सेहो करबै। बहुत कम देर के क्लास छै, हमरा उम्मीद अछि कि अहाँ सब पूरा क्लास करबै, ठीक है? चलू, आगे चलू। तो देखियो, अब अपना सब गोटा शुरू करै छी। तो देखियो, हाँ आब वर्षा भेल, यानी आब भेल वर्षा। ध्यान सुनबै, कहै छै हाँ आब भेल वर्षा। एकर लेखक के छै अपना सब गोटा जनै छियै वैद्यनाथ मिश्र, जिनका यात्री के नाम से जनै छियै। और यात्री जी के बारे में अपना सब पढ़नहो छलियै गद्य खंड में, याद अछि सब गोटा के? याद होत? तऽ यात्री जी के बारे में अपना सब गोटा गद्य खंड में पढ़ने रहियै। याद है कि भूल गेलियै? जल्दी बताउ तो, याद अछि कि भूल गेलियै? यात्री जी के बारे में जे अपना सब पढ़ने रहियै वो याद है कि भूल गेलियै? जल्दी बताओ। गोलू कुमार कहै छै सर मैथिली खत्म कर देना, उसके बाद मैं क्या मैं पढ़ेगा प्लीज। मैथिली तऽ खत्म कहिए रहल छी अब तऽ बहुत कहाँ बहुत कम चैप्टर छै, जल्दी जल्दी खत्म हो जात, मुश्किल से 10 दिन में खत्म हो जात। हाँ चलू देखियो अपना सब एक बार देखियो फिर से। हाँ आब भेल वर्षा में लेखक वैद्यनाथ मिश्र यात्री, और यात्री जी के बारे में अपना सब गोटा पढ़ने छी। अगर याद हो तो कोन चैप्टर में अपना सब पढ़ने छी? अपना सब गोटा पढ़ने छी बाबाक आत्मीयता में, यात्री जी के बारे में पढ़ने छियै। और यात्री बाबाक आत्मीयता के लेखक अशोक जी छथिन, जे अपना सब गोटा पढ़ने रहियै। आइ अपना सब गोटा पढ़बै की तऽ यात्री जी के द्वारा जे एगो पद्य लिखल गेल छै, काव्य लिखल गेल छै, काव्य के बारे में अपना सब गोटा पढ़बै। ठीक है, तो चलो अब शुरू कैल जाए। तो ध्यान से देखब, क्लास के मिस नहीं करब, कोई भी इधर उधर कमेंट नहीं करू, कमेंट के बंद करू और एकदम ध्यान से सुनै के छै। ठीक है, तो देखियो अपना सब जनै छियै कि हाँ अब भेल वर्ष के लेखक वैद्यनाथ मिश्र यात्री। अपना सब अब लेखक के बारे में जनै छियै। जन्म के बात करी तो लेखक के जन्म दरभंगा जिला के तरौनी ग्राम में 1911 ईस्वी में भेलै। याद रखब, ई बहुत पूछल जाइ छै कि वैद्यनाथ मिश्र के यानी यात्री जी के जन्म कतऽ भेल छलै? तऽ दरभंगा जिला के तरौनी में। कतऽ भेल छलै? दरभंगा जिला के तरौनी में। कहिया भेलै? 1911 में, 1911 में। ठीक है ना? तो जन्म याद रखब, दरभंगा जिला के तरौनी में 1911 में हिनक जन्म भेल छै। ठीक है, और मृत्यु के बात करी तो 87 वर्ष के उम्र में, जब इनकर उम्र जे छै ना 87 वर्ष हो जाइ छै, तो 87 वर्ष के उम्र में 5 तारीख के 11वां महीना में 1998 ईस्वी में, यानी 1998 में हिनक मृत्यु हो जाइ छै। बात बुझि गेलै? बहुत बहुत बढ़िया, एते समझ में आबि गेल होत सब गोटा के। एक बार और सुनू, यात्री के जन्म, यात्री जी के जन्म यानी वैद्यनाथ मिश्र के जन्म कतऽ भेलै? दरभंगा जिला के तरौनी गांव में। कहिया भेलै? तऽ जन्म भेल छलै 1911 में और मृत्यु कहिया भेलै? 1998 में। उम्र कते छलै? 87 वर्ष। ठीक है ना? अच्छा, यात्री जी ना, यात्री जी एगो चीज याद रखब अपना सब गोटा कि ई जे यात्री जी छथिन ना, हिंदी में नागार्जुन नाम से जानल जाइ छै। नागार्जुन पढ़ने होबै अहाँ सब, हिंदी में हिनक नागार्जुन नाम से ही प्रसिद्ध छथिन पूरा देश में, देश विदेश में नागार्जुन नाम से ही फेमस छथिन। ठीक है, हिंदी साहित्य में। बताओ एहिमे ककरो दिक्कत? तो यात्री जी के नाम नागार्जुन सेहो छै, नागार्जुन नाम से लोग इनका पहचानै छै। ऋचा डांस एंड ब्लॉग कहै छै सर हम दरभंगा से छी। बहुत सुंदर, चलो बहुत खुशी के बात छै कि अहाँ दरभंगा से छी। आगे ध्यान देबै। अच्छा, यात्री पहिल कविता, यात्री जी के पहिल कविता कहिया छपले? 1929 ईस्वी में। और एहि बाद मृत्यु पर्यंत, यानी जब तक मरलखिन तब तक ई कविता लिखित रहलखिन। ठीक है ना? तो याद रखे के छै, की की बात याद रखबै, ध्यान सुनबै। यात्री जी के जन्म, वो यात्री के जन्म, यात्री जी के जन्म 1911 में, कत? दरभंगा के तरौनी में। ठीक है ना? ओहि के बाद हिनक मृत्यु कहिया भेलै? हिनक मृत्यु 1998 में 5 तारीख 11वां महीना में भेल छलै। ओहि समय हिनक उम्र जे छलै 87 वर्ष छलै। अच्छा, हिंदी में इनका नागार्जुन नाम से जानल जाइ छै। फिर बात करी कि हिनक पहिल कविता कहिया छपलै? तऽ छपलै 1929 में। बहुत वीवीआई ऑब्जेक्टिव रहत, एकरा ध्यान में राखब सब। ठीक है, और मैथिली में हिनक उपन्यास की की छै? पारो, नवतुरिया और बलचन नामा। हिनक जे उपन्यास छै कथी कथी छै? पारो छै, नवतुरिया छै, बलचन नामा, हिनक मैथिली में उपन्यास छै। ठीक ना? बात समझ में आबि गेल? बताउ एते में कोनो दिक्कत छै ककरो? अगर एहि चीज में किनको दिक्कत अछि तऽ अहाँ सब बाजि सकै छी। उम्मीद करै छी अहाँ सब गोटा के एते समझ में आबि गेल होत। बताउ कोई एहन विद्यार्थी, कोई एमर एहन हमर भाई, एहन बहन जकरा ई समझ में दिक्कत अछि तऽ बताउ। जय प्रकाश पंडित कहै छै भैया एक बेर और समझा दिया ना, एक बेर और समझ लिया। देखियौ, हाँ हाँ आब भेल वर्षा के लेखक छथिन वैद्यनाथ मिश्र। हिनक जन्म भेलै दरभंगा जिला के तरौनी गांव में 1911 ईस्वी में, ठीक है ना। मृत्यु कहिया भेलै? मृत्यु भेलै 1998 में, जखन हिनकर उम्र छलै 87 वर्ष, ठीक है। हिनक पहिल कविता 1926 में ना, 1929 में, सॉरी 1929 में छपले, और पहिल छपले 1929 में, ओहिके बाद लिखैत रहलखिन जब तक मृत्यु नहीं भेलै तब तक, ठीक है। हिंदी में इनका नागार्जुन नाम से जानल जाइ छै, हिंदी में नागार्जुन नाम से इनका जानल जाइ छै। कहै छै एक दिलखुश कहै छै सर मैथिली के बुक में ऑल चैप्टर के जे भी संक्षेपण छै ओकरा एक वीडियो के माध्यम से हमरा सबके बता दू ना, बता देब। देखो संक्षेपण एक क्लास ना बहुत जल्द, देखियो अहाँ चिंता नहीं करू, हम जब ई बुक खत्म कऽ देब ना, ई बुक खत्म केला के बाद पढ़ेबे कथी? व्याकरण, संक्षेपण, इएह तऽ पढ़बे के छै ना, और पत्र लेखन, तीन गो चीज आ एगो बगल निबंध। अहाँ चिंता किया करै छी? अब मान लिअ जाहि तरह से अपना सब पढ़ि रहल छियै, रोज एक एकटा चैप्टर मैथिली के पढ़ि रहल छियै, तऽ 16वां चैप्टर पर आबि गेल छियै, यानी करीब अपना के 8 गो चैप्टर मान लिअ और पढ़ै, 8 गो 10 गो, यानी कुछ मिथिला विभूति छै, ओहि लए चिंता नहि करू, 2 क्लास में खत्म छै, ठीक है। एते के बाद अपना सब की करबै? व्याकरण पढ़बै, संक्षेपण वएह में आबि जेतै, ओहिके बाद अपना सब गोटा व्याख्या केनाइ सेहो सिखबै, भावार्थ लिखनाइ जकरा आशय कहै छियै अपना सब गोटा, पत्र लेखन सिखबै। एहि लए अहाँ चिंता किया करै छी? पर हो संक्षेपण तऽ कए बेर मुजवानियो कहि देलियै कि भाई 1/3 भाग में ओकरा छोट करे के छै, चुनि चुनि करके ना छोट कऽ दै के छै, एतेटा छै छोट कऽ के एतेटा बना दै के छै, भऽ गेलै संक्षेपण छै, तऽ भारी थोड़े छै संक्षेपण। साउंड प्रॉब्लम भऽ रहल छै, की भऽ गेलै साउंड में? सर फुल नोट्स देते, अच्छा फुल नोट्स जे है ना एक बेर भेज दै छियै, देखियौ देखियौ चूँकि है कि तऽ क्लास जब खत्म भऽ जाइ छै तऽ ओ नोट्स जब हम अहाँके भेज दै छियै तऽ ओ पीडीएफ सब ना लगभग इधर उधर भऽ गेल छै, तऽ मैथिली के जते पीडीएफ छै हम एक बार जे है ने ओरिजिनल पीडीएफ अहाँ सब गोटा के हम भेज दै छी, ठीक है। ग्रुप में हमरा कनि समय के अभाव रहै छै ताहि दुआरे नहि भेज पबै छी, लेकिन हम समय निकालि के अहाँ सब गोटा के लेल 1 से लेकर के जते अभी तक पढ़लियै 16वां चैप्टर छै, 16वां चैप्टर तक के अहाँ के हम भेज दै छी, ठीक है ना, ग्रुप में भेज दै छी, ओहिके अहाँ सब बढ़िया से देख लेब, ठीक है। चलो आगे एक बेर बताओ, चलो अब एते देख लेलियै, अब आगे बढ़ै छी। साउंड प्रॉब्लम सिर्फ अहीं के अछि बालक, बाकी के कहाँ कोनो दिक्कत छै। सब गोटा के नमस्ते। बढ़ू आगे बढ़ल जाय, आगे देखियौ कहै छै कविता संग्रह। तऽ देखियौ कविता संग्रह देखियौ, अब हिनक ई तऽ बुझि गेलियै मैथिली में उपन्यास कोन कोन लिखलखिन, पारो, नवतुरिया और बलचनमा। एहि से ऑब्जेक्टिव में ई वीवीआई छै, ध्यान रखे के छै। और एतऽ से और बात ध्यान रखे के छै, कविता संग्रह कथी छै, चित्रहीन नग्न गाछ, चित्रहीन नग्न गाछ हिनक कविता संग्रह छै, ई चीज याद रखब। एहिमे कुछ नोट छै ध्यान रख, ई चित्रहीन नग्न गाछ याद रखे के छै, याद रखे के छै। चित्रहीन नग्न गाछ पर हिनका साहित्य एकेडमी के पुरस्कार भेटल छै। कथी के? चित्रहीन नग्न गाछ पर हिनका साहित्य एकेडमी के पुरस्कार दिल्ली से मिलल छै। कतऽ से? साहित्य एकेडमी दिल्ली से हिनका चित्रहीन नग्न गाछ पुरस्कार भेटल छै। कथी के? साहित्य एकेडमी के। और चित्रा मैथिली जे छै साहित्य प्रस्थान बिंदु अछि, यानी पूछल जायत बताओ मैथिली के, यानी ई जे यात्री जी के जे प्रस्थान बिंदु छै मैथिली में ओ कोन छै, तऽ चित्रा छै। ई ध्यान रखे पड़त, ई नोट में अहाँ के ध्यान रखब। हाँ, पीडीएफ व्हाट्सएप पर भी जेते और व्हाट्सएप के साथ साथ अहाँ के टेलीग्राम पर भी जेते। टेलीग्राम के नाम छै टॉपर विद स्टडी सर्कल। आ नहीं भेटे या ना, अहाँ यूट्यूब के डिस्क्रिप्शन बॉक्स में जेबै ना तऽ अहाँ के टेलीग्राम के लिंक भेट जायत, ठीक है ना। पीडीएफ मिलै छै बौआ, एना केना कहै छै पीडीएफ मिलै छै, एक लिंक जाइत होतै, ओहि लिंक के क्लिक करबै तऽ अहाँ के पीडीएफ खुलत, ठीक है। सब करबै, आब कनि समय दिअ, पहिले चैप्टर पढ़ि लिअ, चैप्टर पढ़ि लिअ। एहि महीना के अंदर अहाँ के चैप्टर खत्म अछि, एहिके बाद 1 महीना अहाँ के हम पढ़ायब की पूरा क्वेश्चन बैंक के जते ऑब्जेक्टिव रहते, सब्जेक्टिव रहते, संक्षेपण, व्याकरण सब करबै, पढ़ाई पर ध्यान दियौ। अच्छा एक साथ में भेज दो, ठीक है हम भेज दै छी एक साथ। चलो एते समझ गेलियै तो याद रखब यात्री जी के साहित्य अकेडमी पुरस्कार कथी पर भेटलै, तऽ पत्रहीन नग्न गाछ पर। साहित्य अकेडमी के पुरस्कार जे छै यात्री जी के कथी पर भेटलै, पत्रहीन नगन गाछ पर और चित्रा कथी छै? मैथिली साहित्य प्रस्थान बिंदु छै मैथिली यात्री जी के। ठीक है, एहिमे कोनो दिक्कत नहीं ना? उम्मीद करै छी एते समझ में आबि गेल होत। अब आगे बढ़ल जाय। हाँ चलू आगे अब देखल जाय। एक मिनट हम एक मिनट अहाँ समय देब। चलू एकरा देखबै अपना सब गोटा, एक मिनट का समय देब। से मेन चीज छै अपना सब गोटा लेखक के बारे में तऽ जानि गेलियै। लेखक में लेखक के बारे में अहाँके तमाम जानकारी मिल गेल जे मेन मेन छै। एहिमे बताउ, एहिमे ककरो दिक्कत छै ई टू? अच्छा बताउ। हाँ कनि एहिमे अहाँके दिक्कत छै तऽ एक मिनट रुकि जाउ, लाइट के कनि प्रॉब्लम छै, कनि हम देख लै छियै, कनि समय दिअ एक मिनट। बताउ, साफ दिखाई छै? एक बेर देख लेल जाय, साफ दिखाई तो लगभग। बाकी अहाँके किताब छै ने, किताब सामने में खोलि लिअ और एकरा समझे के कोशिश करब। देखियौ अब जे अपना सब काव्य पढ़बै, हाँ अब वर्षा भेल, एहिमे की छै, एहिमे लेखक जी की कहै छथिन से ध्यान देबै। कहै छै काव्य संदर्भ नागार्जुन रचनावली सँ संकलित हाँ आब भेल वर्षा, यानी हाँ आब भेल वर्षा कतऽ से लेल गेल छै? नागार्जुन रचनावली से लेल गेल छै। याद रखब पहिल पॉइंट ऑब्जेक्टिव के लेल, ई ऑब्जेक्टिव के लेल बहुत वीवीआई छै कि हाँ आब भेल वर्षा कतऽ से संकलित छै? नागार्जुन रचनावली से संकलित छै। बुझि गेलै सर? एक बेर और प्लीज, एहिमे की नहि बुझलियै? देखियौ एहिमे बुझियौ, एहिमे तऽ बुझि गेल होबै लेखक के बारे में। एक बार और देख लियौ की सब बतेलियै। हाँ अब भेल वर्षा के लेखक वैद्यनाथ मिश्र छथिन। हिनक जन्म कतऽ भेलै? दरभंगा जिला के तरौनी गांव में 1911 में भेल छलै। मृत्यु के बात करी 1998 में भेलै। हिनक पहिल कविता 1929 में छपलै। मैथिली में उपन्यास हिनकर कथी कथी छै? पारो छै, कथी छै? पारो छै, नवतुरिया छै, बलचन नामा छै। और कविता संग्रह कथी छै? चित्रा और पत्रहीन नग्न गाछ। पत्रहीन नग्न गाछ पर हिनका साहित्य अकादमी के पुरस्कार भेटल छै और चित्रा मैथिली में साहित्य में प्रस्थान बिंदु छै। ठीक है, ई के बस याद रखू कि साहित्य में प्रस्थान बिंदु नहीं, मैथिली में साहित्य में प्रस्थान बिंदु कथी छै? तऽ चित्रा, एना याद रखे के छै। ठीक ना? आगे तो देखियो अपना सब काव्य संदर्भ देख रहल छै। एहि काव्य में की छै तऽ कहबै नागार्जुन रचनावली संकलित हाँ आब भेल वर्षा, यानी ई जे हाँ आब भेल वर्षा ई कतऽ से लेल गेल छै? अपना सब कहबै नागार्जुन रचनावली से। कहै छै यात्रीक लोक चेतना काव्य में अभिव्यक्ति अछि, यानी यात्री जे छथिन ई जे कविता छै एहिमे लोक के जे चेतना छै, यानी लोक के बारे में सोचै छथिन, लोक के समझ के बारे में सोचै छथिन, लोक के जे दुख छै, लोक के जे कहै छै ना कष्ट छै, उनका बारे में ई सोचै छथिन। कहै छै लोक छटपटा रहल अछि, लोक जे ना छटपटा रहल छै, छटपटा बुझै छै ना, कछमछ कऽ रहल छै, छटपटा रहल छै। ध्यान सुनबै, कहै छै लोक छटपटा रहल छै, वर्षा नहि भऽ रहल छै, यानी वर्षा नहि भऽ रहल छै, वर्षा नहि भऽ रहल छै, एहि के कारण लोक सब जे छै ने छटपटा रहल छै। ध्यान सुनबै, यात्री जी कहि रहल छथिन कि वर्षा नहि भऽ रहल छै, एहि के वजह से लोक जे छै ने ओ छटपटा रहल छै। कहै छै बेचैन छै, बेचैन अछि तखने वर्षा होइत अछि। आब जब बेचैन है लोक तखन ते बारिश होइ छै, वर्षा होइ छै, लोकक जान में जान अबै छै। और जखन बारिश होइ छै तो लोक के जान में कथी होइ छै? जान अबै छै। लोकक जान में कथी होइ छै? जान होइ छै। कहै छै बाध बोन हरियर होइत होइत, जखन बारिश होइ छै, बाद नहि वर्षा भेला के बाद जे बाध होइ छै, बाध जनै छै ने, खेत खलिहान सब, ई सब कथी होइ छै? हरियर। हरियर मतलब हरा भरा भऽ जेतै। अहाँ जनै छियै कि जब वर्षा होइ छै ने तऽ वर्षा भेला के बाद खेत खलिहान सब नहि हरा हरा भऽ जाइ छै। ई तऽ समझै छियै। कहै छै भगत सब सलहेशक गीत गाय तऽ गबहर ठीक करत। अच्छा एतऽ एगो कदम कदम फुलायत, कदम के पेड़ होइ छै और ओ फुलेतै, ओहिमे पियर पियर फूल होतै। वर्षा भेला के बाद देखबै ओ जे पौधा सब होइ छै ने ओ फुलाइ छै। तऽ ओतऽ एग्जाम्पल देने छथिन कदम गाछ के, जाहिमे लेखक कहि रहल छथिन कि अब जे कदम छै ने ओहो फुलेतै। ठीक है, भगत जे भगता होइ छै तऽ अहाँ जनैत होबै, अहाँ सबके पता होत कि गाँव घर में सलेश पूजा होइ छै। अखाड़ के मौसम में जब वर्षा के ऋतु रहै छै, ओहि समय में गांव घर में ना सलेश के पूजा होइ छै, ठीक ने? सलेश स्थान में तऽ जे भगता होइ छै ने, ओ सलेश गीत गेतै, यानी सलेश के गीत गेतै, और ओहि के लेल सलेश भगवान के देवता के जे गहबर होइ छै ना, ठीक करत। ठीक करत मतलब साफ सुथरा करते, ठीक है ना? कहै छै किसान धान रोपनी करत। बारिश भऽ गेलै, खेत में पानि लागि गेलै, तऽ किसान धान रोपते। कथी करते? धान रोपते। खेत के आड़ि पर बैस कऽ कलौ खाइत। कलौ मतलब नाश्ता, जलखै जकरा कहै छै गाँव घर में, ठीक है ना? ध्यान सुनबै। कलै कलौ करत, कथी करतै? कलौ करतै। कलौ करे के मतलब ई भेलै कि देखैत हेबै किसान सब जब धान के रोपनी करै छै, कथी करै छै? धान रोपनी करै छै। तऽ धान रोपनी में की देखै छियै अपना सब गोटा? धान रोपनी में अपना सब गोटा की देखै छियै? धान रोपनी में अपना सब गोटा देखै छियै कि जखन धान रोपनी करै छै, जे जन सब होइ छै, लेबर सब होइ छै, ओ आड़ि पर बैठ जाइ छै, खेतक आड़ि पर बैठ के, आ ओ अपन नाश्ता करऽ लगै छै जे मालिक लऽ के गेल रहै छै, जाइ छै ने? तऽ उएह कहै छै कलौ खायत आ फसल नीक होबाक खुशी में ओकर मन मयूर नाच लगैत लगैत लगते। और फसल जब नीक होते ना, तऽ लोकर मन जे है ना खुशी से झूम उठते। किसान के जखन फसल नीक लगते ना, यानी फसल नीक होते ना, तऽ मन खुशी से झूम उठते। बताउ, एते में कोनो दिक्कत किनको? बात तो सही है। हाँ, एहिमे नहि ने किनको दिक्कत है? सबके समझ में आबि गेल? बताउ, क्लास में एक बेर अहाँ सब गोटा जल्दी से एक बेर अटेंडेंस हम क्लास के लऽ रहल छी। फटाक से हम अहाँके एतऽ अटेंडेंस रजिस्टर लबै छी, ठीक है? फटाफट देखियौ, ई छै अटेंडेंस रजिस्टर से ऑफलाइन क्लास के छै, और एहिमे देखे छी ऑफलाइन के कए गो बच्चा जुड़ल छै, कियाकि बहुत ऑफलाइन के अधो के आधा बच्चा नहीं जुड़ल छै। ऑफलाइन के अधो से आधा बच्चा नहीं जुड़ल छै, और हम देखा चाहे छी कि ऑफलाइन में के सब छै जे नहीं जुड़ल। तो एक बेर में अपन अपन नाम बतायब, बाकी फालतू कमेंट नहीं करब एक्स्ट्रा, और एक बेर में अपन नाम बतायब जल्दी से। हम देखा चाहे छी कि ऑफलाइन के कए गो बच्चा छै, जल्दी बताउ। हम देखा चाहे छी के सब जुड़ल छै। हैया हम पॉइंट करल छी, कलम लबै दिअ, रुक जाओ। हाँ, जल्दी जल्दी नाम बताओ अपन। चांदनी है, ठीक है, चांदनी। एक मिनट, पुजीत, अनन्या, जितेंद्र, नैन्सी, सागर, सितेश, सरस्वती, प्रकाश, जितेंद्र, दुर्गानंद, दीपक, दिलखुश, अनुष्का, पुजीत, सागर, दीपा, जयप्रकाश, सिद्धि, चलो ठीक है, मधु, विवेक, मोनू, मीरा, सुजीत, भऽ गेलै, राजा। बस एतबे आदमी छै, रह दियौ। पिंकी छै जुड़ल, ठीक छै, प्रिया छै, और भऽ गेलै, भऽ गेलै, बाकी तऽ सब छै। हम सबके लिख लेलहुँ हन। काल्हि हम क्लास मे देखियौ की करै छी अहाँ सब गोटे। बाकी के लक्ष्मी कुमारी सेहो छै, ठीक छै। हाँ, भऽ गेलै। आब एतबे आदमी छै क्लास में जुड़ल, चलो ठीक है, ओहि के बाद नहीं छै। सर, आज मैथ का क्लास में सब्जेक्टिव भी रहेगा? हाँ, आज सब्जेक्टिव ही होते, ऑब्जेक्टिव नहीं होता है मैथ क्लास के। आइ अहाँ के मैथ के सिर्फ सब्जेक्टिव होते। अगर अहाँ ई तमाम सवाल बना लेलियै तऽ याद रखब, अहाँ के चैप्टर 3 में एको गो सवाल एहन नहीं रहत जे अहाँ नहीं बना पेबै। तऽ ओहि क्लास के केनाइ बहुत जरूरी अछि अहाँ सब गोटा के। आगे देखियौ, कहै छै यात्रीक एहि कविताक अंत किसानक खुशी पर होइ छै। यात्री जी के जे कविता के अंत होइ छै ने, किसान के खुशी पर होइ छै। होइ छै ने कोनो कविता में दुख पर, जेना एहिसे पहिले अपना सब पढ़लियै नहीं, नहीं, नहीं भाभी भवतु नहीं, एहिसे पहिले जे अपना सब पढ़लियै, एहिसे पहिले जे अपना सब भाभी भव नहीं, कथी छलै, नामो नहीं हमरा ध्यान में रहैया, की नाम छलै, भाव वर द्वितीय विधान है, जे अपना सब पढ़लियै, ओहिमे अहाँ देखलियै कि जे कविता के अंत भेलै दुखी पर अंत भेल रहै। नहीं, ओकर बहिन जे छलखिन, माने बहिन जे होइ छलै ओ दुख से कनैत रहै छै, तऽ ओ ओहिमे तऽ खत्म भेलै अहाँके दुख। लेकिन ई कविता में जे छै किसान के, ई कविता के जे अंत होते तऽ किसान कथी रहते? खुश रहते। बल्कि ई खुशी ओकरे टा नहीं होते, अन्नक आवश्यकता सबके होइ छै। अन्न के आवश्यकता, अनाज के आवश्यकता तऽ सबके छै। हाँ, सब हमरे स्टूडेंट छी, अहाँ चिंता नहीं करू। हम की करै, सब हमर स्टूडेंट छी, अहाँ सब गोटा जुड़ू। लेकिन मेन छै कि देखियौ, ऑफलाइन के बहुत सारा बच्चा छै जकरा एते कहै छै कि बौआ क्लास कर, पढ़ाई कर, एग्जाम के टाइम छै, लेकिन ओ क्लास नहीं करऽ चाहै छै, पढ़ाई नहीं करऽ चाहै छै। ओकरा कनि चूँकि अब तऽ ओकरा से तऽ मिलै छै ने, अहाँ सब तऽ ऑनलाइन के माध्यम से चलू अहाँ के जुड़नाइ जरूरी छै, लेकिन सबसे जे ऑफलाइन वाला छै ओ नहि जुड़ै छै ने, तऽ बड़ा कष्ट होइ छै। कियाकि ई जते छै अहीं सबके लेल छै ने, और सबके क्लास में जुड़े के चाही। एहि अगर देखल जाय मैथिली के स्टूडेंट तो लाखों बच्चा होते मैथिली के, और सबके मैथिली अगर सब बच्चा अगर मैथिली के क्लास अगर ढंग से कर ले ना तो बहुत बढ़िया नंबर हेतै ओकरा सब गोटा के। सबसे कम नंबर नहीं हेतै, 90 प्लस सब ला सकै छै। ओहिमे कोनो अहाँके तेज आ कमजोर नहीं देखल जाइ छै, कम मेहनत में बढ़िया नंबर आबि सकै छै। गुड्डू कहै छै सर टेलीग्राम में पहले जैसा पीडीएफ दीजिए क्योंकि उसमें पीडीएफ जल्दी नहीं खुलता है प्लीज। अच्छा रीजन ई छै ना, देखो टेलीग्राम में पहिल जे पीडीएफ नहीं खुले छै ओकर रीजन की छै, तो देखियो ई जे पैनल पीडीएफ अभी अभी जे पढ़ा रहल छै वो एंड्रॉइड वर्जन पर पढ़ा रहल छै, ठीक है। एंड्रॉइड वर्जन के जे पीडीएफ होइ छै ना वो बहुत जल्दी माने बड़ा टफ होइ छै एकरा सेव केनाइ और एकरा एहि में से निकालनाइ। लेकिन अगर एगो स्कैनर होइ छै जे लिंक बनै छै और ओ लिंक के आसानी से कॉपी करके हमरा टेलीग्राम में डाल, ओहिमे कनी समय लागत खोले में लेकिन बढ़िया से खुल जायत, ठीक है। एना हम कोशिश करै छी पहिल जायत पीडीएफ दै के, ठीक है ना। चलो आगे पढ़ाई पर ध्यान दियौ। जे यात्रीक एहि कविताक अंत किसान खुशी पर होइ छै, यात्री जी के ई कविता के अंत जे होइ छै, ध्यान से सुनबै, यात्री के एहि कविता के अंत किसानक खुशी पर होइ छै, बल्कि ई खुशी ओकरे टा नहि अन्य आवश्यकता सबके छै आ तकर प्राप्ति प्रसन्नता सबके प्राणी के नहि सब प्राणी के होइत छै। यानी जखन बारिश होइ छै, बारिश से जे अन्न प्राप्त होइ छै तऽ सिर्फ किसान के खुशी नहि होइ छै, जते प्राणी छै संसार में सबके खुशी होइ छै, ठीक है ना। हाँ एकदम जरूर सही भऽ जायत, अहाँ जुड़ल रहू, कोनो दिक्कत नहीं होत। आगे कहै छै तैं कविता वर्षा ऋतु के लोकवादी यथार्थवादी उपयोगिता उजागर करैत अछि। कविताक शिल्प आ भाषा भावना के मूर्त करबाक अत्यंत सहायक अछि। कहै छै ई कविता जे छै एक लोकवादी छै, प्रकृतिवादी छै। प्रकृति मतलब प्रकृति से रिलेटेड छै, नेचर से रिलेटेड छै ई कविता, ठीक है ना। चलू अपना सब गोटा अब एहि के बाद अपना सब गोटा कविता के पढ़ै छी, अपना सब गोटा कविता के पढ़ै छी। पढ़ल जाय, पढ़ल जाय। देखियौ बड़ा नीक कविता छै, पढ़े में बड मन लागत, पढ़े में बड मन लागत। एकदम ध्यान से देखबै हमर प्यारी बहन, हमर प्यारा भाई, एकदम ध्यान से कविता के देखो। तो कनिक देर में अहाँ सब कमेंट बंद कर लू, कनिक देर कमेंट बंद करके एकदम बढ़िया से समझे के छै। उम्मीद करै छी कि अहाँ समझे के कोशिश करबै बढ़िया से। देखो कते नीक कहै छै, कहै छै इच्छा में बीत गेल कैक पहर, पहर मतलब होइ छै कैक समय, दिन बीत गेलै, राति बीत गेलै, दिनक दिन बीतल जाइ छै। प्रतीक्षा में, प्रतीक्षा मतलब इंतजार में, प्रतीक्षा में चुइल गेल नहीं चुइल चुइल गत्र गत्र सा घाम गेलक घैल, कहै छै यानी प्रतीक्षा में घाम जे छै, घाम मतलब पसीना, घैलक घैल के मतलब घैला के घैला, घैला जानै छै ना, एगो जकरा अपना सब सुराही कहि सकै छी, ओने घैला कहै छै, घैलक घैल पसीना चू गेल प्रतीक्षा में। कथी के प्रतीक्षा में? प्रतीक्षा में ठमकल रहल गाछक पात, यानी प्रतीक्षा इंतजार में गाछ पात भी हिले नहीं छै, ओकर पत्ता सेहो नहीं डलै छै। कथी में? प्रतीक्षा में। कथी के प्रतीक्षा में? अभियो नहीं बतायब, बुझबै आगे कथी के प्रतीक्षा में। जल्दी बताओ तो अहाँ सब कथी के प्रतीक्षा में ई घटना घटि रहल छै, की भऽ रहल छै लोगक के प्रतीक्षा में? क्या पहर बीत गेलै, क्या कते दिन बीत गेलै, कते घंटा बीत गेलै, ओहि के बाद प्रतीक्षा में घामक घाम नहीं घैलक घैल घाम चू गेलै। प्रतीक्षा में गाछ वृक्ष ठमक से गेलै, ठमक मतलब एकदम हिल डुल नहीं रहलै, बिल्कुल नहीं हिल रहल छै। कथी के प्रतीक्षा में? जल्दी बताओ। बारिश के प्रतीक्षा में। बहुत सुंदर, मोनू कहै छै बारिश के प्रतीक्षा में। हाँ बिल्कुल सही बात छै। कहै छै सिहकी नहीं चलल बसातक प्रतीक्षा में सूर्य रहि गेल झापल नहीं जानी कते काल मेघक औढ़ में। यानी प्रतीक्षा में जे सूर्य जे छथिन ना, सूर्य भगवान, वो मेघ में ढकल छै। यानी एना बुझियौ मेघ लागल छै, पत्ता सब पेड़ पौधा पत्ता सब बिल्कुल नहीं डोल रहल छै, तैयो लोक के पसीना से घामक घाम भऽ रहल छै, डूबि गेल छै, घामक घाम निकलि रहल छै, लोक के पसीना बहुत निकलि रहल छै, और सब इंतजार में छै कि अब बारिश होते, अब कथी होते? बारिश होते। ध्यान सुनबै, सब प्रतीक्षा में छै कि अब बारिश होते। Sir Sameer Kumar sir sound problem अछि, कनि अहाँ एडजस्ट कऽ लिअ साउंड के। ओके अब देखियौ कहै छै प्रतीक्षा में सुनलक बड गारि ई मास। लोक के जब प्रतीक्षा करै छै ने तऽ लोक बड गारि दै छै। लोक जे इंतजार करै छै बारिश के, तरह तरह के लोक की करै छै, आ ई जे अखाड़ मौसम छै, महीना छै, यानी बरसात के महीना छै ने, ओकरा लोक गारि पढ़ि रहल छै, गाली दऽ रहल छै। ठीक है, बात बुझि गेलियै? कहै छै हँ आब भेल वर्षा। अब लेखक, अब वर्षा होइ छै तऽ लेखक कहै छथिन हँ अब भेल वर्षा, हँ आब भीजल संसार। अब वर्षा भऽ गेलै, संसार भीज गेलै। नहि कहै छै अब हल्लुक भेल मोन। अब मोन कथी भेल? हल्का भेल, हल्लुक भेल। बुझलियै? आगे सुनियौ, कहै छै हँ आब उगला सूर्य। अब सूर्य भगवान सेहो उगले, सूर्य भगवान सेहो उगले। यानी होइ छै ने, बारिश भऽ जाइ छै तऽ मौसम फ्रेश होइ छै, बादल खत्म भऽ जाइ छै तऽ सूर्य भगवान देखाय लगै छै। उएह कहै छथिन अब वर्षा भेल। सब सिखा देब। मैथिली में आवेदन केना लिखै छियै, मैथिली में आवेदन पत्र, संक्षेपण, आशय सब सिखायब। कनिक समय दिअ अहाँ सब गोटा, ठीक है? ध्यान सुनियौ। तऽ की सब बात भेलै? हाँ अब भेल वर्षा, हाँ अब भीजल संसार, अब हल्लुक मन, हल्लुक मतलब कि मन हाला भेल, खुशी भेलो। अब उगल सूर्य भगवान, सूर्य भगवान सेहो उगले। अच्छा हाँ अब देखे में, देखबा में आयल चिड़ै चुनमुन। अब जब बारिश हो जाइ छै तऽ देखैत होबे चिड़ै चुनमुन सब, चिड़ै चुनमुन बुझै छियै ने, चिड़िया सब, पक्षी सब, ओ सब पेड़ पौधा से चुनमुन चुनमुन है चहचहाय लगै छै, चकचक करऽ लगै छै, चहचहाय लगै छै। बीज होत अंकुर नैना भी राम। अब नैना, नैना के, नयन के मतलब होइ छै आंख, नयन के मतलब की होइ छै? आंख। कहै छै बीज, अब बीज सब जे छै ने धरती से निकलते, और बीज सब जब धरती से निकलते तो लोग के मन जे है ना, आंख, नयन जे है ना, खुशी पूर्वक नहीं, आंख में एगो खुशी दिखाई देते लोग के। बुझ गेलियै? आगे कहै छै प्रतीक्षाक सुफल भेटतै ओकरा, यानी एते देर जे प्रतीक्षा कयल गेलै एहिमे ओकरा की मिलतै? फल भेटतै, प्रतीक्षा के फल भेटतै। कहै छै बाध वन हरियर होत हरियर। जे बाध वन छै ने, खेत खलिहान जंगल झाड़ सब हरियर भऽ जेतै। जुड़ा जैतिन धरती के मोन प्राण, धरती सेहो जुड़ा जेतै, मोन प्राण सेहो खुश भऽ जेतै। ओढ़ि लेलक कदमक गाछ पियर फुदना बल नहि बला झाल झालरी। अब जे कदम के गाछ छै ओहो में पियर पियर फूल खिलेते, ओहो में पियर पियर कथी खिलेते? फूल खिलेते। बात बुझलियै? देखियौ वर्षा भेला पर की सब भऽ रहल छै? वर्षा भेला पर नहि धरती नहि मन हल्लुक भेलै, संसार भीज गेलै, बीज अंकुर होते, बीज निकलते, चिड़ै चुनमुन सेहो चहचहाय लगते, यानी चिड़िया सब, पक्षी सब। ओहिके बाद बीज के सेहो अंकुरन होते। ठीक ठाक करत भक्ता सलेशक गहबर, यानी भक्ता जे छै ओ अपन गहबर के, सलेश के जे गहबर छै ओकरा ठीक ठाक करते। दूबी के छिल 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 छाल साफ कऽ देथिन आइन, यानी दूबी के आंगन जे छै ने ओकरा छिल छिल के दूबी पात जते छै सब उखाड़ के सब साफ सुथरा कऽ देते। के? भक्ता। कथी कथी के? सलेशक गहबर के, सलेश जे देवता छै ने उनकर घर के। ठीक है, आगे देखियौ, आगे कहै छै भरि जायत पोखरि भरि जायत उमरान, यानी आप कहै छै पोखरि सब एकदम उमड़ि जेतै, उमड़ि के भरि जेतै एकदम पोखरि सब जे तालाब से पूरा भरि जेतै, तालाब सब पूरा भरि जेतै। कहै छै पसरत ओहिमे ललका कुमुद नहि कुमुदिनीक पात। आ पोखरि में जानै छै कुम्ही सबके पत्ता सब, कुम्ही के पेड़ पत्ता सब पूरे पोखरि में भरि जेतै, पसरि जेतै। भरि भरि दिन भीजत लोक, बारिश होते लोक भरि भरि दिन भीजते, लोक कथी होते? भरि दिन, भरि भरि दिन भीजते। और भरि भरि दिन भीज कऽ कथी करते? भरि भरि दिन भीज कऽ धान रोपत लोक। भरि भरि दिन भीज कऽ लोक कथी करते? धान रोपते। भरि भरि बीज के कथी करते? लोक धान रोपते। आड़ि पर बैस कऽ मजनी खाइत लोक, मजनी मतलब नाश्ता, जलखै जकरा कहली, कलो। आड़ी पर बैठ कऽ, आड़ि पर, खेतक आड़ि पर बैठ कऽ लोक सब की करते? तऽ जलखै करते। भीज भीज के कथी करते? धान रोपते। अहूँ सब रोपने छियै धान? चलू एक बार बताउ तऽ अहाँ सब धान रोपने छियै कहियो? कोई बात। वाईफाई देखो इसको क्या हो गया। हो गया रे, वाईफाई तो आ गया था। चलिए थोड़ा अच्छा, हेलो अरे हो, चलो अब ठीक है। कनिक टेक्निकल प्रॉब्लम भ गेल छलै, एहिके वजह से क्लास रुकि गेल छल, एहिके लेल अहाँ से माफी चाहै छी। चलू अपना सब गोटा फिर से क्लास के शुरू करै छी और आगे बढ़ै छी, ठीक है ना। अच्छा देखियो जल्दी जल्दी खत्म करे के छै क्लास के, कियाकि अगला क्लास सेहो छै, बहुत जल्दी स्टार्ट करे के छै। ध्यान से सुनबै। कहै छै आयर पर बैसक मज नहीं बैस का मजनी खात लोग, मजनी मतलब जलखै नाश्ता करते, आशाक मचकी पर झूलत लोग, यानी आशा के एगो उम्मीद के उम्मीद जे छै ओहि उम्मीद पर लोग झूलते नाचते, कल्पनाक स्वर्ग के स्वर्ग में बुलत लोग, और कल्पना के एगो स्वर्ग में लोग बुलते, कल्पना के स्वर्ग में लोग की करते बुलते। बात बुझ गेलियै एते? एहिमे ककरो दिक्कत बताओ, एहिमे किनको दिक्कत अछि? समझ में आबि गेल होत सबके? उम्मीद करै छी अहाँ सब गोटा के समझ में आबि गेल होत। किनको दिक्कत नहीं ना? नहीं, चलो आगे देखबे। तो देखो सब प्रसंग व्याख्या करू जल्दी जल्दी, अपना सब अहाँ बतायब जल्दी जल्दी, एकरा खत्म करै छी। देखियो, हाँ आब भेल वर्षा, हाँ आब बीजल संसार, हाँ हाँ अल्लुक भेल मौन, हाँ आब उगला सूर्य। ऐसे अगर व्याख्या करियो तो कवि श्री वैद्यनाथ मिश्र यात्री द्वारा रचित कविता हाँ आब भेल वर्षा से लेल गेल अछि। अहाँ सब जनै छी कते नीक से लिखबै। एहि पांति के माध्यम से लेखक वर्षा लेल कतेको दिन प्रतीक्षा में बैसल, नहीं वर्षा के लेल लोक कतेको दिन बैसल लोकक चित्रण केने अछि। नहीं कहै छै रौद गर्मी के बाद, रौदी रौद गर्मी के बाद आब ई मेघ लागल छल, लोक गुमकी से व्याकुल छल। लोक गुमकी से कथी छलै? व्याकुल। लोक गुमकी से कथी छलै? व्याकुल छल। अंत धरि वर्षा भ गेलै, संसार प्राणी ठंडा ठंडायल वातावरण में अपन मन हल्लुक केलक, और मेघ छटला से सूर्य भगवान उगि अयला, मेघ छटला से सूर्य भगवान सेहो उगि गेलै, ठीक है ना। हाँ कनी नेटवर्क प्रॉब्लम भ गेल छलै, ठीक है। चलू आगे देखबै। तो ठीक होत ना, अब तो इंटरनेट ठीक है, वीडियो क्वालिटी ठीक है ना रे, अभी बफरिंग मारी छै। चलो अब आगे ध्यान देबै सब गोटा, अब आगे ध्यान देबै, ठीक है। चलो आगे अहाँ सब गोटा ध्यान देबै। हिंदी व्याकरण में कुछ बोली, हिंदी व्याकरण जल्द शुरू कर रहल छी, हिंदी व्याकरण मैथिली व्याकरण दुनू एक। अगला क्वेश्चन देखियो, भरि भरि दिन धान रोप लीक लोक होते, लीक लिखा गेलै लोक, आड़ि पर बैस कऽ बजनी खात लोक, आशाक मचकी पर झूलत लोक, कल्पनाक स्वर्ग में बुलत लोक। आ पढ़बे के लिए लास्ट पैराग्राफ छै, कते नीक छै अपना सब की कहबै। देखियो, प्रस्तुत पांति श्री वैद्यनाथ मिश्र यात्री द्वारा रचित कविता हाँ आब भेल वर्षा से लेल गेल अछि। एहि पांति के माध्यम से कवि किसान लोकनिक प्रसन्नता के चित्र खिंचलनि अछि, यानी प्रसन्नता लोक जे खुश छै ना, ओहि खुशी के व्यक्त कर रहल छथिन। किसान धानक खेती आषाढ़ मास में यानी अखाड़ मास में करैत अछि। एहि आषाढ़ नीक वर्षा भऽ जाइत छै तऽ सब भीज भीज कऽ भरि भरि दिन धान रोपै छै। यानी जब वर्षा भऽ जाइ छै तऽ वर्षा होइत रहै छै तऽ आषाढ़ मास में लोक जे ने भीज भीज के कथी रोपै छै? धान रोपै छै। मजनी खयबाक, मजनी मतलब जलखै जकरा नाश्ता कहै छियै, समय नहि भेटै छनि आ धान रोपलाक बाद सब नीक फसलक नीक फसलक नीक फसलक आशा में कल्पनाक उड़ान भरे लगै छै आ सब सुख आशा में उत्साहित भऽ जाइ छै। और सब जे है ना सुख के आशा में की भऽ जाइ छै? उत्साहित भऽ जाइ छै कि अब हमरा सुख मिलत, अब धान होत, अन्न होत, सब गोटा खुश रहब। बात बुझलियै? तऽ ई चीज छै एहिमे। सब गोटा के समझ में आबि गेल होत। आगे देखियौ, आगे कथी कहै छै? आगे कहै छै, बौआ ध्यान देबै सब गोटा, आगे कथी कहै छै? लघुत्तरीय प्रश्न, हाँ अब भेल वर्षा किनकर रचना अछि? कहै सकै छै हाँ अब भेल वर्षा श्री वैद्यनाथ मिश्र यात्री के रचना अछि, ठीक है। वर्षाक प्रतीक्षा में लोक की किया करैत अछि? यानी लोक वर्षा के प्रतीक्षा लोक किया करै छै? तऽ वर्षा के प्रतीक्षा लोक गर्मी से त्राणक लेल एवं खेती करबाक लेल करै छै। यानी खेती से सुख यानी खेती करे के लेल वर्षा के लोग की करे छै? प्रतीक्षा करे छै। बुझि गेलियै? अगला, मेघक ओढ़ में कथी झाँपल रह गेला? मेघ के ओढ़ में, मेघ के ओढ़ में यानी मेघक मेघ में कथी झाँपल रह गेलै? मेघक ओढ़ में सूर्य झाँपल रह गेला। वर्षा भेला पर बाध वन केहन भऽ जाइ छै? तऽ वर्षा भेला पर बाध वन हरियर भऽ जाइ छै। बताउ, समझ में आबि गेल सब गोटा के? वर्षा भेला पर बाध वन कथी भऽ जाइ छै? हरियर भऽ जाइ छै। ठीक है? नहीं, 7:45 तक अहाँके मैथ क्लास शुरू हो जायत। 7:45 हाईएस्ट, 7:45। क्लास में जुड़ना ही नहीं भूलब कोई। अगला देखियो, वर्षा भेला पर भगता की करता? वर्षा भेला पर भगता स्लेहस स्लेहस श्लेषक पूजा करबाक लेल गहबर साफ करता। यानी श्लेष के पूजा, श्लेष के पूजा करे के लेल अपन गहबर के की करते? साफ करते। अच्छा, दीर्घ उत्तरीय प्रश्न छै। हाँ आब भेल वर्षा शीर्षक कविता सारांश लिखू। लिख सकै छियै। प्रस्तुत कविता में लेखक कहै छै जे वर्षा पूर्व लोक सँ गुमकी त्रस्त भेल छै, कि वर्षा नहीं भेला के कारण लोग गर्मी से परेशान परेशान छै, मुदा वर्षा भऽ गेला पर चारू दिस प्रसन्नता, कथी प्रसन्नता के वातावरण छै। जीव मात्रा में नव जीवनक संचार भऽ जाइ छै, जाहिसँ सब आशान्वित भऽ जाइ छै। आशान्वित मतलब आशा पूर्ण भऽ जाइ छै। सबके एगो आशा होइ छै, सबके मन में एकटा कल्पनाक सृजन भऽ जाइ छै, एगो कल्पना होइ छै, एगो नया उम्मीद जगै छै। किसान लोकनि नव कल्पना में डूबि जाइ छै और नया नया कल्पना में किसान सब की करै छै? डूबि जाइ छै। अगला देखियौ, वर्षाक प्रतीक्षा वर्णन कवि कोना कयलनि अछि? वर्षा के प्रतीक्षा में लेल कवि चारू कात आच्छादित मेघ देखलहुं अछि। यानी वर्षा के प्रतीक्षा में कवि जे है चारू कात झाँपल मेघ देखै छै लोक नहि, जाहिमे सूर्य नुका गेल छै। सूर्य जे छै ओ कथी भऽ गेल छै? नुका गेल छै। कहै छै गुमकी सँ सब जीव जन्तु अपस्यात भऽ गेल अछि। जब गुमकी छै, वर्षा नहि भऽ रहल छै, पेड़ पौधा के पत्ता हिल तक नहि रहल छै, कहै छै गुमकी। हम्म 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 आबि गेलै। बुझले रहू। रहू। वाह, कनि अहाँ सब गोटा के लेल एकटा प्रॉब्लम छै। अहाँ सब गोटा से हम कनि माफी मांग चाहे छी कि आइ इंटरनेट के कुछ इशू चलि रहल छै, जे वजह से क्लास बढ़िया नहीं चलि रहल छै। चलू, हम जल्दी से क्वेश्चन बता दै छी और बाद के क्लास जेते जे छै ने ओ नहीं होत। ठीक छै? ध्यान राखब। देखियौ आगे की छै। कहै छै वर्षा भेला पर बाध वन केहन भऽ जाइ छै? ध्यान से सुनबै। वर्षा भेला पर बाध वन केहन भऽ जाइ छै? ध्यान से सुनबै। हो सके है कि अभी अहाँके बुआ, ध्यान से सुनब कि ई के बाद जे क्लास मैथ के क्लास चल, उ क्लास नहीं चलत, कियाकि इंटरनेट काम नहीं कर रहल छै। अभी मोबाइल के इंटरनेट जो जोड़ली है ना, वाईफाई नहीं काम कर रहल छै। ठीक है? मोबाइल के इंटरनेट यूज कर रहल छै, वाईफाई अभी काम नहीं कर रहल छै। कोई ऊपर से प्रॉब्लम आबि गेलै हन। देखै छियै, अगर काम केलक तऽ अगला क्लास होत, नहीं करत तऽ नहीं होत। उम्मीद छै कि नहिये होत, कियाकि इंटरनेट अभी खराब हो गेलै तऽ अब ठीक तऽ होते ही नहीं। अहाँके क्लास अब नहीं चलत, एहिके बाद मैथ के क्लास नहीं चलत। चलू, एकरा अपना सब जल्दी खत्म करै छी। ठीक है? ध्यान देबै सबगोटा। कहै छै वर्षा भेला पर बाध वन केहन भऽ जाइ छै? तऽ कवि वर्षा प्रतीक्षा के लेल चारू कात आच्छादित मेघ देखलखिन अछि, जाहिमे सूर्य नुका गेल अछि। गर्मी से कहै छै गुमकी सँ सब जीव जन्तु अपस्यात भऽ गेल अछि। चिड़ै नाश्ता लो ने रही रे, कहिते रह रे। रे, केहन पानी में देलको रे? कतऽ से लेली रे एकरा? दिनेश से लेता। हाँ, नहीं, आप नहीं।